हिंदू सभक महान पाबनि लक्ष्मी पूजा कयल जा रहल छै। लक्ष्मी पूजा के राति के सुखरात्रि सेहो कहल जाइ छै। धन संपत्ति वर्तमान में मनुष्य के लेल अति आवश्यक चीज छै। पैसा मनुष्य के जीवनक भौतिक आवश्यकता पूरा करै छै। संपत्ति आ समृद्धि के एक नाव छै लक्ष्मी। मानल जाइ छै कि लक्ष्मी के कृपा रहल घर में धन संपत्ति आ समृद्धि प्राप्त होइ छै। जाहि घर में लक्ष्मी के वास नहि होइ छै ओतऽ दरिद्रता देखल जाइ छै। तें देवी लक्ष्मी के सदैव प्रसन्न राखब जरूरी मानल जाइ छै। हुनका प्रसन्न करबाक लेल कयल जाइ छै लक्ष्मी पूजा। विष्णु पुराण में कहल गेल छै कि देवी लक्ष्मी भृगु आ ख्वाति के पुत्री अछि। लक्ष्मी भगवान विष्णु के पत्नी सेहो अछि। लक्ष्मी विष्णु के अपन पति के रूप में वरण केला के कारण हुनक शक्ति और बढ़ल सेहो बताओल जाइ छै। कमलक आसन पर विराजमान लक्ष्मी के अभिषेक दू हाथी करै छै। लक्ष्मी के 4 हाथ रहल बताओल जाइ छै। लक्ष्मी के हाथ सब दूरदर्शिता, दृढ़ संकल्प, श्रमशीलता एवं व्यवस्था शक्ति के प्रतीक मानल जाइ छै। हिंदू धर्म में दियाबाती के बहुत मान्यता आ खास महत्व छै। मानल जाइ छै जे कार्तिक मासक अमावस्या के आधा राति में लक्ष्मी धरती पर आबै छै। जाहि घर में स्वच्छता आ शुद्धता रहैत अछि ओतऽ ओ वास करै छै। दियाबाती धनतेरस सँ शुरू भऽ भरदुतिया के दिन समाप्त भऽ जाइ छै। कि आइ के दिन में हमर जे पूजा पाठ करत, आराधना करत, दिन दुखिया के सहायता करत, घर के सफा रखत, अपना शरीर के सफा रखत, जते सर सफाई रखत, जते सुंदरता रखत, जते मधुरता रखत, जते व्यवहार में उत्तम व्यवहार बना के रखत, समाज में अपना के बढ़िया व्यवहारिक बना के रखऽ पड़तै, सबके आदर करऽ पड़तै। ई सब आचरण कयलासँ आ लक्ष्मी जी के संध्या काल में उपासना कयलासँ आइ के दिन में लक्ष्मी जी पृथ्वी पर भ्रमण करैत रहै छथिन। जे कोइ बढ़िया से उपासना करै छै हुनका घर में लक्ष्मी जी के वास होइ छै आ लक्ष्मी जी सबके आशीर्वाद दै छथिन। धन धान सुख समृद्धि अष्टलक्ष्मी के वास होइ छै। 5 दिनक ई पाबनि में विभिन्न अनुष्ठान आ नियम के पालन कयल जाइ छै, जाहि में सँ लक्ष्मी पूजा के दिन महत्वपूर्ण होइ छै। एहि दिन घर मात्र नहि, कार्यालय आ व्यावसायिक स्थल आ दोकान में सेहो पूजा कयल जाइ छै। धार्मिक मान्यता अनुसार त्रेता युग में भगवान राम 14 वर्षक वनवास बाद अयोध्या घुरला पर जनता दिया बारि कऽ हुनक स्वागत कयने छल। दिया के इजोत सँ अमावस्या के काला राति सेहो इजोत भऽ गेल छल, तें दियाबाती के प्रकाश उत्सव सेहो कहल जाइ छै। तहिना दोसर मान्यता अनुसार दुष्ट राजा नरकासुरक वध भगवान कृष्ण एहि दिन कयने छल। दीपावली के संगे दीपदान, धनतेरस, गोवर्धन पूजा, भरदुतिया सहितक पाबनि मनाओल जाइ छै। धन सँ जुड़ल समस्या के दूर करबाक लेल महालक्ष्मी के संगे भगवान विष्णु के पूजन सेहो करब उत्तम मानल जाइ छै। कहल जाइ छै जे जाहि घर में सोन या चानी सँ निर्मित महालक्ष्मी के मूर्ति रहै छै ओतऽ देवी लक्ष्मी के कृपा सदैव बनल रहै छै। सोन सुख समृद्धि के प्रतीक आ चानी महालक्ष्मी के प्रिय धातु मानल जाइ छै, तें एहि सँ निर्मित मूर्ति के पूजा केला पर दरिद्रता नहि हेबाक विश्वास अछि। सोन चानी नहि रहल अवस्था में पीतरि के मूर्ति सेहो स्थापित कऽ कऽ पूजा कयल जा सकैए। लक्ष्मी पूजा में केसर, चाउर, पान, सुपारी, फल फूल, दूध, बतासा, सिनुर, मिठाई, दही, गंगाजल, धूप, दीप, नारियल, सुपारी, तामा के कलश सहितक सामग्री के प्रयोग कयल जाइ छै। एहि पाबनि में लक्ष्मी के संगे गणेश भगवानक सेहो पूजा कयल जाइ छै। तहिना घरक दुहारि आ अंगना में रंगोली बनेबाक परंपरा सेहो रहल छै। लक्ष्मी पूजा के राति मधेश में हुक्का लोली सेहो खेलबाक परंपरा छै। सनपाटक संठी आ खर सँ बनाओल हुक्का लोली भाजबाक परंपरा छै। एकर संगे कपड़ा के टुकड़ा सब बान्हि कऽ बनाओल गेल बेली मटिया तेल में भिजा कऽ हुक्का लोली खेलबाक सेहो परंपरा छै। हुक्का लोली सँ कीट पतंग सेहो नाश भऽ जाइ छै, तें लक्ष्मी पूजा के बाद कीट पतंग के संख्या में कमी भऽ जाइ छै। लक्ष्मी पूजा के तांत्रिक सबसँ विशेष सिद्धि आर्जन करबाक दिन के रूप में सेहो लेल जाइ छै। सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक आ आर्थिक सहितक हिसाब सँ दियाबाती बहुत महत्वपूर्ण मानल जाइ छै। एक दिस ई जीवन में ज्ञान रूपी इजोत आनऽ वाला पाबनि छै तऽ दोसर दिस सुख समृद्धि के कामना के लेल सेहो ई महत्वपूर्ण पाबनि छै। अप्पन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।